ये सब मत करिए, चलिए घर चलिए, हमको मंगाए हैं। आहा हा भजलै हौ। देखला हा, तोरा मजाक सुझै छल, हम हम कते कहै छै- चाहने रहियै तोरा। हमरा भेल मजाके छियै, लेकिन कते बियाह हम करा देलियै ऑनलाइन। हे बिलखिनमा बेटा के जे करा नहीं करबै। रे के छै हो राजलाल काका? हाँ, कथी टिप टाप करै छी? बैठा ने, कहै छियै एगो गप। भरि दिन इएह टिप टाप करैत जिंदगी जेतौ। तोरो कहबा तू लोभा जेबा, बैठा ने पहिले हो। बैठे काम करे ला चलल छी, देखै छी ढकिया है, कनी मरुआ कटै के है। 2 मिनट में चलि जा, बैठ। कारण है हमरा लग बैठे नहीं छो, से की बात है से बुझलियै? कथी? हमरो ने बियाह तियाह होइए, कुम्हारे छी रहो। वएह दुआरे तऽ हम कहै छियै बैठे लए हौ। भऽ जेतै रौ। ऑनलाइन कऽ देबऽ, आबऽ ने। अब ठकै छै तू हमरा। हमर बात नहि ने बुझै छै तू। अच्छा ले ले ले, बैठे छै हम, लेकिन चलि जेबो तुरते से कहि दै छियौ अखन। हाँ, तोरा बैठबै छै कैला बुझै छौ? हाँ। कनिया पसन्द करै लए। एहिमे रहै छै कनिया? हाँ। निकालबही कोन देने रहो? हे ऑनलाइन भेजबै कि ने लिख कऽ? हाँ। राजलाल के कनिया चाही। हाँ। आ पाइ लेकिन ओतऽ से भरि देबै हम अपना बैंक अकाउंट से कि ने, तऽ कनिया लऽ कऽ औतै आदमी। से बात है? हाँ, जेना सामान आर नहि लऽ कऽ अबै छौ। हे बौआ हे, हमरा पहिने करा दे, बड्ड हमरा सेहनता लागल है। हे तऽ हाँ, ओना करबा तब हेतै। करा दे कनी हमरा। टरा दे, टरा दे, तोरा ना बुझै। करा जे दीते तऽ तोरा मानितियौ हम। ए नहि पूछ। सुगर जकाँ मुँह लगै छै, हटा कऽ रखा ने। ए, मुँह सुगर जकाँ लगै छै। तऽ कऽ दै छै तू कि ही कहै छी तऽ ओ लड़की हमरा पसन्द करतै। कऽ दै छियै कि नहि? रुक ने, तू तऽ तुरते हड़बड़ा जाइ छह। तोरो मुँह कान बड़ निमन, गोर लगो, कनि चुम्मा 2-4 बेर देने रहो। हे आब कऽ दै छियै अपन ऑनलाइन, अपन कर ले, चुम्मा चाम करैत रह। अरे भाई बड्ड नीक है रौ। ई करबह? गाय करबही हमरा जे रे? हे। हैं? पसन्द कर ना से कहै छियै तऽ। ई बजे नहि है। नहि, बजे वाला नहि छै। नहि बात करता नहि बजता। लड़की तऽ बड़ सुन्दर, बड़ी बड़ी आँखि बुझाइया रौ। लेकिन अगर तोरा ई केहन छै बुझै छौ? केहन? ओकरा तोरा खाना बना खियाबऽ पड़तौ। उनटले हमही खियेबै। सुनह ना गप, ई तेहन कनिया छै तेहन कहै छियौ। अच्छा अच्छा। जाँतऽ पड़तौ तेल लगा कऽ, मट्टी तेल। मट्टी तेल से जाँतै है? हाँ, बगल में डिबिया बारि कऽ। अच्छा। बुझलह? आ और देखा दै छियौ। लथारो फेके हेतै? सब कुछ। तऽ हमरा दाँत टूटले है 2टा, ओहो तोड़ि देत। और देखबै छै एक पैक छै नजारा। है, ई, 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 ई निकालही न, कथी छै ले करो? ई? ई तऽ मुनसा है। मुनसो के कहै छै छौड़िए छै बल, बट हम निकालि दै छियौ कि ना? हैया देखो। हाँ, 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 करा दे बौआ, कनी हमरा करा दे रो एक बेटी। करा दे ना रो। हौ, एना करबह तऽ हम उठि कऽ चलि जेबह। अरे तो कहे हमरे दिस हमरे पसंद केलको, देख लही। हाँ, तोरा दिस अंत कहे हौ। हमरे दिस तक ई कहे। केहन है बुझै छौ? केहन? तोरा खाना बना कऽ अपना हाथ से खियौतौ। एहने हम खोजै छियौ बौआ, कनी हमरा करा देता तऽ बड़ हम गुण मानितियौ। हाँ, तऽ ओना करबह तब हेतै। हैं? रुक ना हो, तू तऽ हमरा अपसान कऽ देलह तखनी सँ। ओकरा नहि भगाबही, ओकरा रहऽ दही। बुक कऽ दै छियह। कऽ दह, कऽ दह। बुझलह कि नहि? जल्दी कऽ दह। पाइ हम अपने अकाउंट से कटा दै छियह, दऽ दिहऽ बड़ हमरा। पाइ हम दऽ देबऽ पाइ। अच्छा। नाम कथी लिखै छह? हम? हाँ। आ बुझले हो तोरा? तऽ राजलाल तऽ बुझै छह, एगो होइ छै राजलाल पाड़े, राजलाल पारा, कथी लिखबै छह? ई मारि खाय वाला बात बजै छै तू। पारा नजर हम अबै छियौ रौ। पारा रहितै तऽ कते माटि के उधेस देने रहिती हम। नहि नहि, नाम कहलियै मतलब अथी होइ है ने, जेना ने कहतऽ राजलाल प्रसाद। हाँ, हाँ, हमरा इएह कहैया राजलाल प्रसाद। राजलाल जी कह ना। जी। हाँ, हाँ, टिप दे। बुकिंग कऽ देलियै। कहाँ निकले है रौ? औते लऽ कऽ आब। दोसर कोई आदमी है? हाँ। आ ई नहीं औतै? वएह अकरे लऽ कऽ औतै ऊ। अच्छा, अच्छा, कऽ देलियै। बड़ी खान बैठले मोनो औला गेल हमरा। तोरा चक्कर में तऽ हम खून भए गेलियौ। चक्कर में तऽ खून भेलियै, कहीं किछो नहि। 2 घंटा रुक, 2 घंटा में नहि एतऽ तब हमरा कहिह तू। 2 घंटा? हाँ। तऽ हम काम छोड़ि देबै तब से कहबै तऽ। दूब धान ओरिया के राख, बुझलह? दूबो धान ओरियाबऽ पड़े है? भैंसी कीन के लाबै छै तऽ चुमबै छै कि नहि? हाँ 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 हाँ, ठीक कहले। तऽ कनिया लबै छै तऽ लोक चुमाबै नहि छै? से बात है। हाँ। आइ रौ, हमरा एहिठाम चुमौते की केना करते? तू ही चुमबा पड़ता तोरे। यो भैया। हाँ। राजलाल पाड़ा घर कोन छै? हम ही छियै, हम ही, हम ही। अहीं छियै? हाँ। अहीं ऑनलाइन केने छलियै? हाँ, हम ही छलियै केने ऑनलाइन। हम केने छलियै कि तू? तोरा लए हम केने छलियै। के छलै ऑनलाइन करौने? हम छलियै करबौ ने, ई केने छलै ग। ककरा से अहाँ करौने छलियै? हाँ। ठीक है तऽ आलू। यहाँ कनिया छ देखो। कोई देखे नहीं रहो, जाओ ना यहाँ। लू पकड़ू। लाओ, जेबीए में धऽ लै छी। है, जेबी में नहीं हटे वाला है हो। हाँ। कनिया खाऊ जेबी में रखे छ। कतऽ रखियै? घर लऽ जेबा चुमा छ क। ई हमर कनिया भेलै ने रौ? तोहर भेला तऽ हम बुझि गेलियै तोहर छ। हाँ। ओकरा पहले से दूब धान लऽ कऽ चुमा दह तब घर लऽ जेबह ने। से बला आ तऽ ओनाहिये छू छै। आब जएह छै सएह लऽ कऽ। अच्छा अच्छा अच्छा, चुमा दै छियै। नहि पान तऽ पान के डंटियो लऽ कऽ तऽ चुमाबह। हमरा लेकिन हम हमरा विश्वास नहि छलौ, लेकिन बड निमन है रौ। अरे बाप रे, बड निमन बौआ रौ। ए ठीक छै, हम चुमा लै छी, हम चलि जाइत रहबो। हाँ, लऽ कऽ चलि हम जा। देखऽ नहि जाबो फेनो। हाँ। हाँ, हाँ, हम चुमा लै छियौ तऽ। चुमेबह ने? जिया हे हमर ऑनलाइन वाली कनिया, जिया हे हमर ऑनलाइन वाली कनिया। क्या कर रहे हैं आप लोग ये सब? आ जिंदगी भर बनल रही हमर एक धनिया। कोना आ नहि गीत गबै जिया छै? हे हमर ऑनलाइन वाली कनिया। आइ तऽ हम बड खुश छियौ, हमरा तऽ होइए कि छाती फाड़ि के देखा दियौ रौ। एबो हम साँझ में। कैले लूटी उड़ि गेलौ घर में, कभी बाप के कह देले आ अपने करै छै तऽ कह ले, ई बात नहि हेतौ। नहि हो काका, अथी खाय लेब, मुर्गा भात खाय लेब। आ चुमा दियौ हे लड़ना धीरे धीरे। ये सब मत करिए, चलिए घर चलिए, हमको मंगाए है। आहा हा, बजलै हौ। देखला हा, तोरा मजाक सुझै छल, हम हम कते कहै चाहने छलियै- रहियै तोरा। हमरा भेल मजाके छियै, लेकिन कते बियाह हम करा देलियै ऑनलाइन। हे बिलखिनमा बेटा के जे करा देलियै, हाँ, से ख्याल नहि देलकै, से बड मार मारलकै काका हो। ओकरा? हाँ। लेकिन हमरा तू करा दे। हाँ, दाँतो काटि लेबह। आहा, चलू ने तो कोन रने जेबै? चल ओहिमे बैठा लै छी के पटिया में धऽ लै छी आ चलि जायब, कोई नहि देखतै। आइ घास भूसा तोरा बुझाइ छ? तऽ आइ कनिया कनिया जगह लऽ जेबह कनि प्रेम सँ एना कऽ। कैला तू भीड़ै छी? तोरा सिखाव नहि दिया। हम बुझि गेलियै, हम तऽ कहै छलियै एहिमे धऽ लै छियै, प्यार में थाल लगतै, ऊपर माथा पर धऽ कऽ चलि जैती। ओहो जा। अच्छा ठीक है, तऽ हम जाइ छियौ। हाँ राजलाल काका हौ। आ, नहि। आ, छोड़ा ना, ए, हे। पूछो नहीं। हे बियाह भऽ गेलै तऽ केहन घुसकनिया धऽ देलकै। हमरा बजा बियाह नहि, तू से कहि दै छियौ हम कनिया भऽ गेलौ, ऐसा हमरा तोरा दुश्मनी, हमरा उधर नहि आबिया। चलू गे। हो काका, अब्बा मुर्गा खाय ले हो, बना के रखने रहे हो, हड्डी वाला खेबो हम।